मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। मरफूलो एते सज धज के छिराल बकरी जोका अरहट मारे ले कतऽ जा रहल छी गे? बूढ़ भए गेली, थाहा नहि छौ तोरा? बकरी अरहट मारे ला कतऽ जाइ छै बुझल नहि छौ? हम हाँ बूढ़ भए गेलियै? हाँ। तोरा मालूम नहि छौ जे बूढ़ में कते धूर तोड़ै छै? मौका पर चौका मारबे करते। बहुत समझदार छी तू, समय से पहले बात बुझ गेल। तू बहुत समझदार छी। डॉक्टर जते पुरान भए छै मरीज के ओते बढ़िया भीतर बाहर इलाज करै छै। लगै छै ई बुढ़वा सुइया भोकै लए तैयार कए रहल छै। और हमरा सने इलाज करे वाला और तोरा दोसर के भेटतो तोरा? आँय बोल बोल। अच्छा तू हमरा इलाज करे ला सकबी? तू एक बेर इशारा का कर दे, देख तू कभी आला लगा के तू हमरा इलाज क्या दे के लेल में तो आला लगा के क्या देबो, यदि तू कभी सुइया भोंक भोंक के क्या देले तोरा सुइया भोंक भोंक के क्या देबो। साचे तू तो अनुभवी छी। अरे ई दाढ़ी जे पकले है बिना अनुभवे के कोई की नहीं इलाज करबी त। छोड़ियो बुझाइ छै गरम लोहा पर बुढ़बे से चोट हनेतै। ओ इलाज उचित है तो ताल के दोग में हेतु तो ताले के दोग में चलता तो बढ़िया रहती। आरो सारी नरीफा बुढ़वा बुझाइ छै छोड़ी के नहीं छोड़ते। ले चल। आरो सार बुढ़वा बुझाइ छै ई अने भरा आबि रहल छै लारे गही दिसन। एकर लीला देखऽ पड़तै, रह बाँस पर चढ़ऽ पड़तै। फूल कुमारी एते देखलिए तोरा सन खूबसूरत हम अपना जीवन में पहली बार देखलिए। तऽ सूखल गाछमे जान डालि देली, आब हमर जीवन हरा भरा भए जेतै। आब जे छै हम कनिए दिन नहि, आब तोरा देख देख कऽ बहुत दिन तक हम जिंदा रहबै, बुझली फूल कुमारी? सचमुच हम तोरा नीक लागै छै? आहा, की बाजि रहल छी तू? तोरा अगाड़ीमे फिल्म दुनिया के रवीना टंडन, श्रीदेवी, माधुरी दीक्षित सब फेल छै। सच में? सच। ई चश्मा लगा के चले छी टोटल फिल्म दुनिया के हीरोइन जीरो बुझा पड़ै छै, जीरो। और अखन जे तोरा लग हम बैठल छियै फिल्म दुनिया के कोनो हीरो से हम कम नहीं बुझा रहल छी, बुझली फूलो? आहा, हमर जीवन धन्य कए देली तू, धन्य कए देली। आहा, तोहर हाथ फूल से कोमल और गुलाब, चंपा, चमेली सब तोरा हाथ के अगाड़ी में सब फेल, बुझली? ए तोरो के तऽ अखनी की रासलीला करै छी हैं? आ देखला मुँह देखबै छली लाजे नहि छला, आब मुँह देखबै तऽ लाज होइ छौ हैं? चल मुँह उघार जल्दी उड़ा। ए बुढ़वा बूढ़ भए गेल नाक लगले छ हैं? जवानी में तू कोन कोन लीला करल, आ बुढ़ारियो में वएह लीला करै छ। फेरो बाओ चुप चुप, ई सब नहीं बोल, बुझली ने? तोही टा एकटा गाम में समझदार छी जे तू बूढ़ पुरान के तू बात बुझै छी। आ तोही जे बुढ़वा के एना एना करै छी तऽ लोक आओर की करतै? हमरा तू तेल पॉलिश करै छ, सब तोहर लीला बुझै छ। हेरो बाबू, आदमी के तन बूढ़ भए जाइ छै लेकिन मन बूढ़ नहि होइ छै, बुझि गेली ने? तू जे छै समझदार लोक छी, एहि गाममे ककरो नहि कही, बुझली बौआ? जे तू देखली एहिठाम तू बिसरि जो, ककरो नहि कही नूनू। तू जे जे मांगबी सब कुछ तोरा देबो, बुझली ने? हमर इज्जत प्रतिष्ठाके सवाल छै, की करबै, मने एहन भए जाइ छै। सबके एके रंग बुझै छ हैं? भागबा की न एतऽसँ, एके ढाट पर डाढ़े तोड़ि देबो, नहि डाढ़ रहतऽ नहि उठतऽ। हेरो डाढ़ तऽ आब नहि तोड़, बुझली ने? एक्सरसाइज करैमे दिक्कत भए जाइ छै हमरा, बुझली ने? आइ दिनसँ हम नहि करबै, हम जाइ छी। जा भागा। गे छौड़ी, तोरा कनियो लाज शरम नहि छौ हैं? बुढ़वा संगे जेना रासलीला रचबै छी, गाम घरके छौड़ा सब मरि गेल छै हैं? तोर बियाह नहि हेतौ? भाग एतऽसँ, भागली कि नहि? देखै छी थप्पड़। आरो सारी बुढ़वा ई छौड़ी मिलके मूड खराब कर देलकै। हे राम भगवान, राम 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 राम।